आजा आजा पिया अब तू आजा, देख तो कैसी हालत हुई है। आजा आजा पिया अब तू आजा, देख तो कैसी हालत हुई। अरे तोरी बहिनी, देखक हमरा पुतौआ के जींस टी शर्ट पहिर के केना नाचि रहल छै, देखै छहक, देखै छहक। आके हमको गले से लगा जा, देख तो कैसी हालत हुई। कतऽ भागला, कतऽ भागला? आना नुकाई दे। हम सरिया के छोड़। हाय हाय, यहाँ कतऽ भागै छी? ये मारा, ये मारा, पहिले बाहर निकल। चूल्हा नहीं पकड़ छले हम। चूल्हा नहीं पकड़ छले। ई कोन छै चा बच्चा? ई कोन चाल छै चा? ई जींस टी शर्ट पहिर के अंगना में जो उमैक रहल छियै, अगल बगल के लोग सब देखते त कते इज्जत प्रतिष्ठा पर पड़त हमरा। हाँ, ई के कहलक अहाँ के पहिरै ले? साड़ी छोड़ के आ जींस टी शर्ट, आधा पेट उघार। हाँ, हाय हाय, अहें से पूछ रहल छी, बाज ना होइया? हाँ? नहीं बजबन, नहीं बजबन। किया ना बाजबै? किया ना बाजबै अहाँ? अरे जे हमर घर वाला के कोनो दिक्कते नहीं छै, उ हमरा आनि के दै छथिन त हिनकर बात हम किया सुनब? उ त झूठो काम डरा देलकै। हाँ, हम नहीं सैया छी भेलै डराएब। कत बालवा, हम त नंगटे नचबै ना। हम त नंगटे नंगटे नाचबै नचबै ना, हम त नंगटे नचबै ना। नचबै ना? देखो बेसी बाजब अहाँ। बजबै ना? हाँ, ई छौड़ा देलक ना इनके। पेरबै। छौड़ा कहाँ गेल? हाँ। उ छौड़ा कहाँ गेल? जा। ओकरे से आइ हम फरिएबै, आइ ओकरे से फरिएबै अहाँके तऽ हम कुछ नहि बेकहल भऽ गेलहुँ अहाँ। आइ जाइ छै छौड़ा कतहु मिलतै तऽ आइ छोड़बै नहि ओकरा। आइ 10टा बात ओहि छौड़ाके कहै छी। 10टा बात कहबै, 20टा बात कहबै, कहत गो, हमरा कोई दिक्कत नहीं। हाँ। मिल गेलै बौआ, नहि तऽ प्यारे बता चलै चलैत हम थाकि के छोड़। हमहूँ जाइ छलियै, हमरा जादा कहलियै छोड़ि दै छी पैसा। अते रुका बौआ, अते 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 अते। हम चलै छी। ठीक छै, ठीक छै बौआ, तू चल बौआ। बाप रे, बढ़िआँ भेल से कनि छोड़ि देलक हँ, नहि तऽ बुझ अखन तक हम चलिते रहिती। तू प्यारे कते देर प्यारे से जा रहल छै अपन घर पर। रे झुना ललबा। हाँ बाबू। एना सुन, तू चलि जाइ छी काज पर। हाँ। आ बहू के कोन कोन कपड़ा खरीद के दऽ दै छी पेन्है ला रे? साड़ी देलियै, सूट सलवार देलियै। हाँ। आ जींस देलियै आ टी शर्ट देलियै। मारबौ हम एके फाइट में सोझे फंस। की भेलै बाबू से मारै छ मार? आरो बेटी पुतोह से जींस पहिरते रहो, बेटी पुतोह जींस पहिरते रहो। फैशन के दुनिया छै त की करबै? रे कथी फैशन के दुनिया छै? मारबो सरवा हुराट, एके हुराट में हम सोझे रीढ़ के हड्डी तोड़ दे, रीढ़ के हड्डी तोड़ अब दे। जे तू सोचै छ पुरनका ढाठी से भूल जाब। रे कथी पुरनका ढाठी छै? फैशन के दुनिया चललै। कथी फैशन के दुनिया चललै रे? हाँ, एना जे तोहर बहु जींस आ टी शर्ट पहिर के नाचै हो, कने अंगना में उमकै हो। हाँ, दिया भरी देखते तऽ कते हिमताइ वाला बात हेतै रे? हाँ, कते हिमताइ वाला बात हेतै? तऽ देह कथी लए जोड़ै छ तोरा बाबू? देह जोड़ै या हम नहि चाहै छी रोड पर आबि के हम नाटक ड्रामा करू। हाँ, 3 फीट सरवा खदा खून के सोझे दफना देबो। देखऽ की बाजै छी? दफना देबो, नहि साँस लऽ पेबै नहि पैद पेबै, से कहि दै छियौ। अखन बात करे, चल चल बहू के कहि दे। गरमा गरम चाय कहलियनि बना। भाईजी। हाँ। हिनको चाय नीक लगै छै ना? आ हमरो चाय बड़ा ही नीक लगै छै, बड़ा ही नीक लगै छै। की कहू? लेकिन हमरा घर पे ना ओते चाय उ नहीं बनै छै। अरे हमर नहीं। ससुर जी खरहूस कते दूधे में सारा पैसा चलि गेल, ताहि दुआरे हम घुमिते घुमिते एली तऽ हिनका दे कहलियनि चाय बनबै। कनिया, अहाँ घबराइ के ला छियै? जहिया जहिया अहाँके चाय पिए के मोन हैत हाँ। तहिया तहिया हमरा लऽ आबि जायब रे, एहन मलाई मारि के चाय पियाब हाँ। जे अहाँ हमर जिंदगी भरि नाम लेब। जी भाईजी, हम इनके लग में चलि एबै। वैसे हमरा घूमे में बड़ा ही मन लगैया। मन लगैया हाँ, ने? बड़ा ही मन लगैत रहैया। लेकिन- हमरा घर में ना अकेले कनिको नीक नहीं लगैत रहैया। अकेले बैठल रहै छी तऽ कनिको नीक नहीं लगैत रहै, कनिको कनिको नहीं। अरे जखन जखन नहि नीक लागत तखन तखन हमरा लग आबि जायल करब, अपने नीक लागऽ लगतै। सैया जी के तूरल देहिया, राजा जी के तूरल देहिया, दरा दिया उठे पोरे पोर। सैया जी पोरे के पोर वाली है, बेसी दे हाथ टेटाइया। हाँ, दसिया के परदेश से बजा लिया ना। हिनका लाज शरम नहीं होय हन? आय कोई गतर में लाज शरम नहीं, बेटी पुतोह कहाँ पर की करे नहीं करे मुंह उठा के चल आवे छथिन बोले। आय खरी सब बात छोड़ू, कहलहुँ कि हमरा पुतोह के देखलो हन? हाँ, हिनकर पुतोह है ना जे हमरा खोइछा में। खोइछा में? हाँ। मरबा केहन बात बाजै छी, खोइछा में कहू पुतोह हमर रह? आँय? हम किदन गेले, कतऽ गेले नहीं गेले से हम ककरो ठीका लेके बैठल छी यहाँ पर ही? आँय हम देखै छी के किन्नी गेलै नहि गेलै के कथी करे है नहि गेलै आँय हम चौकीदार छियै आँय बुझाउ तऽ एते भाषण कथी लए दैके छल अहाँके आँय? ना किया एते मुँह हम नहि देखलहुँ तऽ एते अहाँ बड़बड़ा किया लगलहुँ बड़बड़ाइ छै कोई बेमारी के मुरा से अबै छै हैया हमरा फन्नी चीज देखलियै हमर ई एना भऽ गेलै ये देखलियै चुप ये हम जाइ छी पाँच सौ के अपने खोज ले है सुनत ना की कहै छी आप कहलनि हिनकर पुतहु बनुकवा के घरे गेलै हँ बनुकवा के घरे हाँ बुझ तऽ इएह बात अहाँ सोझ मुँहे नहि कहि सकै छियै ये तऽ बड़बड़ाइके जरूरी छल आँय? एक दिन के नहीं है अहाँ के पुतहु के 70 दिन के तऽ 70 दिन के जेतै हिनका पीछे पीछे करा जे अहाँ के पुतहु उनी गेलै उनी गेलै ई करके ऊ करके कोन जरूरी है बस करू बस करू आब कहि देलहुँ ने अहाँ आब देखियौ हम की करै छियै आँय? तोरी बहिनी ई हुलकी मौगी के देखो आँय? बनुकवा लगतै एकरा भैंसुर आ से देखक भैंसुर के अंगना में की करे लागल करबै की चाय पी रहल छियै केहन लागल कनिया चाय भाईजी चाय बड़ी मस्त बनल छै बड़ नीक लागै छै सब दिन कायल जायल करब किया हाँ हाँ जखन जखन आके पिए के मन करत तखन तखन आबि जायल करब हाँ किया कि कहबे तऽ करै छी ना घर में हमरा सबटा शौक सिंगार मारि देने हाँ चाय पिए के कनिको जे मन भेल कब चीनी चाय पत्ती आनि देला तऽ ले ने बा आनि तऽ नहि दे लेकिन बात एक सौ कहि दै छै हाँ तेहन हमर ससुर छै बुझियौ बुझियौ ऐं एते खूबसूरत पुतोह के जे चाय पिए के मन करतै तऽ ससुर कहूँ आनि के नहि देतै रे ससुर के छोड़ू कम से कम घर वाला के फर्ज तऽ बनै छै ने आनि के हमर दै के घर वाला के चलही नहि दै छै हमर ससुर जी चलही नहि दै छै रे हमरा कोनो काज करे के बात हमरा कहि दै सबके जे रहितक घर वाली आ एक बेर जे कहितक तऽ चट सिन आनि देती एक तऽ हमर घरे वाली अब यहाँ देख लो ना हम जींस पैंट पहन लेले तै ला कहै छै जा छोड़बा के कहबै छोड़बा के कहबै बुझ। आब कहथुन तऽ हमर मन पहना के हमर घर वाला आनि के देलकै तेना बुढ़बा के करेज किया फटतै अरे केना नहि करेज फटतै जकर पुतहु अंगने अंगने छिछिया छिछिया के चाय पीतै आँय, जकर पुतहु नहि ससुर बुझतै नहि भैंसुर बुझतै ओकरा सामने में जींस टी शर्ट पहिर के छिछिएतै आँय, तो ओकर तऽ ओनाहितो करेज फटतै आँय, ए तऽ पहरबै नहि हमर सियान के देलो हमर सियान हाय, हिनका नहि क्या कहलियै। क्या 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 केने छी अहाँ हाय, ऐसे बढ़िया यहाँ चटिया पेर के घूम घुमबै घूम देखे जा देखे जा हाय, एको राति शरम विचार होइ छै एकरा अरे शरम के कोन बात छै, कोन बात छै शरम के? केहन छै हाय तू तऽ चुपे करे हाय, कहले चुप अरे तू लगबी भैंसुर आई लगतो तोरा भाबो आ तब देखी तऽ भाबो भैंसुर के रिश्ता एको बेर बुझै है करबह जींस वाली पुतोह तऽ साड़ी कतऽ से पहनता काका से तू ही कहता रे कुमार में तऽ सब पेरहै छै हाय, अब शादी भेलै तऽ एकरा साड़ी पेरहक चाही ना हमरा साड़ी पहिरे नहि आबैया नहि पेरहै आबैया नहि। किया बियाह केलक माय तऽ सिखेलक नहि साड़ी केना पेरही सिखेलकै लेकिन केना कोचा ले केना प्लेट ले सब बिसरि जाइ छियै बिसरि जाइ छै तऽ चलू। हाँ। चलू हम कोचा प्लेट हम देब चलू माय के चलू हमरा साथे ई हमरा देथिन हम सिखा देब अहाँके साड़ी पहिरनाइ। सिखा देत अहाँके ससुर सिखा देत जाओ ओहि सरबा के तऽ हम बान्हि के पिटबे केलियै लेकिन अहूँ के आइ छोड़ब नहि हमर बाबू पागल भऽ गेलै हँ हमरा बान्हि देलकै हँ अपने कतऽ गेलै हन से नहि के कतऽ की जेबै रे तोरा बहू के हैया ताकि के आनलियौ आँय, तोरा बनली हौ तोरा तऽ मारि देबो हम अखन की हौ मारि देबो तोहर बहू जे अंगने अंगने छिछिया छिछिया के चाय ताय पिए हो कन खाना खायो आँय, ई नीक लागै छौ रे नीक लागै छौ बहन के किया रखने छथि आइ केकरा अंगना में चाय पिए लगा छलै से तोरा पता छौ हमरा केना पता रहतै रे बनुकवा अंगना में जाइ छलौ बनुकवा जे कि एकरा भैंसुर लगतै अरे! तकरा अंगना में जाके आब चाय पिए छलौ भैंसुर लगो ससुर लगो हमरा वैसा नहीं मतलब हमरा मतलब है चाय से हिनका कहै छी चीनी चाय पत्ती आनि देला तऽ आगि लागि जाइ छै फालतू के खर्चा हम करै छियै भाई! ने जाके पीबै भाई यहाँ का चाय पिए के है जे पिए के है सबटा हम पिया लेकिन यहाँ ई जींस टी शर्ट छोड़ के साड़ी पहनू हमरा नहीं साड़ी पहनाबैया अरे नहीं पहने आबै तऽ दो साड़ी लो हम पहने नहीं सिखा दी हम पहने नहीं सिखाबै छी हाँ। देखै छी केहन बेकहल भऽ गेलौ हाँ। तऽ किया नहि आनि के दै छौ कोनो सामान मांगै छौ तऽ कथी नहि आनि के दै छौ चीनी चाहपत्ती किया रौ राशन पानी घटल छै रौ हाँ। चाउर गहूम हमरा घर में नहीं है से हम तो तोरा आदत छै चाह पानि पियै के अरे चाहिए पिए के है कुछो पिए के है हमरा कहो हम आनि के देबै हाँ। आ हमरा छोड़ के आ दोसर अंगना अंगना छियै तो खाली कमा गाँव समाज के लोग सब देखते तऽ की कहत लाउ तू चल देखे जा देखे जा देखे जा पहिले साड़ी यहाँ उतार साड़ी उतार चल अगा लेपटू लेपटू यहाँ केना ले पटी पकड़ सुन ता अरे लेपटू ना हम पकड़ने छी अब पकड़ लेपटू हे भगवान केना केना के पहिरिए हाँ, लेपटू केना के पहिरिए पकड़ सुन निक सा आ लिया ना लेपटू हाँ हाँ। चालू कता दे जा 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 हे हे जा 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 बुझा खो अरे देखा देखा फसरी अरे ले रुको सुन ना फसरी लागत ई के निकालू कि नहीं अरे मैं गई कहै छै छोड़ू ना। बाबू। अरे बाबूजी देखा निकलो हम हेरा गेलू हम हेरा गेलू अरे निकलो ना, हमरा कथी कहै छै? तोर बहिन आइ देखै जाग देखै जाग आइ एना साड़ी पहिरल जाइ छै हमरा नहि आबै है नहीं आबैया नहीं आबैया जाओ हम एकरा नहीं सिखाबै छी लाओ पकड़ू आब पकड़ू अहाँ हाँ हाँ एकरा एना के डाँढ़ में बान्हू आँय डाँढ़ में बान्हू केना कऽ एना के एना के मैं गई बाबू बाबू हो आ माय गे करै छी माय गे आ बाबू हो अलिया हाँ बान्हलहुँ नहीं एकरा बान्ह बांध दो देख हम ई सबटा कऽ दियै ई लुरि अहाँके माय के सिखबै के चाही अरे सिखाने चले बिसर जाइ छै हमर दिमाग से बिसरि जाइ छी हाँ कुमारि में जे करे छलहुँ से करे छलहुँ बियाहल के बाद एना नहि करे देब अहाँके हाँ। अहाँ हमरा ओतऽ आयल छी एकरा एना लिया कोचा लिया चुनालाल काका कोचा लिया ले खुरपी ले कोचा लिया हाँ भऽ गेलै भऽ गेलै गेदाइ गेदाइ भऽ गेलै। काका हिनका लाज नहि लगै छनि केना पुतहु के साड़ी के करै छथिन खोल खाल आँय है, गेदाइ, हम खोलै गेदाइ, छियै, हम केहन खोलै छियै। जमाना चलि एलै आँय पुतहु के कहीं साड़ी खोलैया बुढ़बा देखै जा, आँय देखै जा, ई मौगी तऽ आओर एडवांसे बाजैत रहै कन्हार हमेशा हैं, हम खोलै छियै एकरा साड़ी नहि पहिरल आबै तऽ सिखबै छियै साड़ी पहिर लेलियै पहिर देखै लेलियै छियै। आब अहें कहियौ कन्या बेटी पुतोह के की छिछा बिछा छै जींस पहिर के घूमले घूमल घुरता है अंगने नहीं में। तऽ साड़ी पहने के चाही साड़ी में नीक लगै छै ये कनिया एना नहीं साड़ी पहनल जाइ छै खोलू खोलू अहाँ माथ कनि बतबै सिखा छी। दियौ सिखा दियौ अहाँ हमरा तऽ जेना भेल तेना हम अहाँ तऽ साड़ी बता नहि देब। पहिने छियै साड़ी पहिने नहि अबै अहाँके अरे हम सब दिन से जींस पैंट सब सब बता पहिरलियै दियौ अरे जींस पैंट पहनै छै हमहूँ छलियै कुमार तऽ एतने एतने के हॉट पैंट पहनै छलियै मगर शादी भेलै तऽ शादी भेलाके बाद देखियौ साड़ी पहिने छियै साड़ीमे जते नीक लगै छै लेडीज ओते जींस पैंटमे नहि नीक लगै छै उएह ना या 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 अहाँके से बेटा जिया ना पहिर लेलियै कनि सिखैयौ एकरा बुद्धि दियौ ज्ञान दियौ कथी ज्ञान बुद्धि दियै आ नहिरामे नहि देखै छली भौजाइ सबके केना पहिरैया साड़ी केना रहैया आइ से नहि अहाँ देखने हमरा छलियै ओते पर ध्यान नहि छलै हम पढ़े पे ध्यान दै छली तऽ पढ़ै पे ध्यान दै पढ़ाई के साथ साथ लूरो व्यवहार सीखे के चाही बेटी के। कनि हमरो सिखा दिअ ने कन्या के पहिनेबै साड़ी दूर जाओ कनिया अपने सीख लेतै आब भाई सिखा देखा दै छी केना छियै। कोचा ले है देखी हाँ। देखी एतऽ से देखी देखियौ केना कोचा कते ले सुंदर लगबे अहाँ साड़ी में अब आए कहियो कनिया जते नीक साड़ी में नारी लागै छै ओते नीक जींस टी शर्ट में लगतै हाँ हो गेलै ना देखियौ अपना कते नीक मिथिला के लगै छै। अपना गांव समाज के रीति रिवाज की छै पहनावा ओन्हावा की छै अहे। एकरा मुड़ी पर आ धरू से एकरा एको माथ रत्ती पर। दिमाग नहि छै हाँ आब देखियौ तऽ देखियौ। आब आब अहाँ देखियौ कते कते सुंदर सुंदर लागै छियै छियै मुँह आँ? एकदम टॉप लागै आब छी देखियौ। आब देखै मे केहन सुन्दर लागै छी आब अहें कहियौ एना जाके देखियौ गन मुँह कान आब कहियौ अहें कि नीक लागै छै कि नहि नहि लागै देख कते सुंदर लगै छै कुमार बार रहै छै तऽ जींस पहिरलक सूट पहिरलक जे मन भेल से भेल जेना मन भेल तेना चलल आ शादी होला के बाद लेडीज के साड़ी नीक लगै छै सूट सलवार आ जींस नहि छै या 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 इएह बात हमहूँ तखन से कहै छी केहन लगै छै बड़ सुन्दर लागै छी आब कनिया आब लागै छी हमर पुतहु छी अहाँ अच्छा नहि तऽ लागै छलै छुछुनरी मौगी नहि छिछियाइत रहै तऽ ना छिछियाइ छलहुँ अहाँ लत काका अपन खुरपी लत राखि दियौ कनिया चौकी पर राखि दियौ हम राखि देबै जाउ आब फेर ओन्ने कतऽ जाइ जाउ घर ठीक है हम जाइ छियनि तऽ दऽ देलियै खुरपी हमर नाम नहि कथिन जे नहि आदमी आबि कऽ फेर हाजल करब नहि तऽ अच्छा पूरा ठीक फेर लाठी छै से हम मारतौ। अहाँके 2-3 दिन सिखा देब ने तऽ अहाँ सीख जेबै ठीक छै अपनो प्रयास करब साड़ी पहिरे के आ, ठीक छै जाउ जाउ दर्पण भी देखे ले देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै हाँ, अहें सब कहियौ जींस टी शर्ट में नीक लागतै पुतहु बेटी पुतहु जे घूमतै तऽ आँय नहि नीक लागतै यौ अपना मिथिलाके अपना गाँव समाजके की छै पेन्हावा ओन्हावा आँय नारी जते साड़ीमे नीक लागै छै ओते जींस टी शर्ट सबमे नहि नीक लागै छै आँय आ लेकिन आइ काल्हि फैशन तेहन चलि गेलै जब तक जींस टी शर्ट लेडीज सब पेरहत नहि तब तक रहत नहि आँय एना करैके चाही एना किनो नहि करैके चाही।